वातावरण प्रदूषण भेलाके कारणसँ, असुरक्षित असुरक्षित खाना खेलाके कारणसँ, वा कही एखनके समयमे जे प्रदूषण सब अनेक रङ्गके प्रदूषण सब भऽ रहल छै, ओहिके लऽ कऽ असुरक्षित रहन सहनसँ लऽ कऽ अनेक अनेक रङ्गके बीमारी सब हमरा अहाँके होइत रहै छै। एखन खास कऽ कऽ विश्व भरिमे कैंसरके समस्या कही दोसर स्टेजमे अइ, जाहिके कारणसँ बहुते लोक सबके मृत्यु होइत अछि। नेपालमे एखन मृत्युमेसँ 11% मृत्युके कारण कैंसरे बनल अछि। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शक बिन, एखन हमसब संकट मोचन स्कूलमे छी, जतऽ HPV खोप लागि रहल अछि। अपने सब हमर पृष्ठभूमिमे देख सकै छी कि एहिठमन विद्यार्थी सबके जे लाइन छै खोप लेबऽके लाग खोप लेबऽके लेल लागल छै। कहल जाइ छै कि ई जे खोप छै, पाठ्यघरमे घरमे जे समस्या होइत रहै छै, ओहिके भविष्यमे जाकऽ ओहि समस्याके कारणसँ जे कैंसर भऽ सकैए वा कैंसरके कारणसँ मृत्यु सब सेहो भऽ सकैए, ओहिके लेल एखनेसँ बचाबी वा सचेत कराबऽके लेल ई खोप एखन लागि रहल अछि। तैँ हमसब एतुका सर मैडम सबसँ सङ्गे जे एहि कार्यक्रमके आयोजक छथि, जे एहिठमन खोप लगाबऽ आयल छथि, हुनको सबसँ बातचीत करब कि खोपके विशेषमे आखिर की बात छै। की नाम भेलै अपनेके? हमर रामकिशोर साह भेल। हमर पद भेल अहाँके अहेबा। कार्यरत हम आधारभूत स्वास्थ्य सेवा केन्द्र, वार्ड नंबर 4, कथी कहै छै, भैरव चौक। HPV खोप कते आवश्यकता छै एखनके जेनरेशनके बच्चा सबके लेल? अभीके जेनरेशनके माने बच्चा सबके लागै छै एकदम इम्पोर्टेंट छै कि अहाँके ई पहिले अहाँके नहि चलल छलैए, ई अभी लेलाके की छै, अभी एहि जेनरेशन बच्चा सबके एकदम बढ़िआँ छै, बहुत कार्यरत छै। एहिके लेल सबके लागि लेबऽके लागि बहुत कार्य छै, लेबऽ पड़लै। कतेक उमेरसँ लऽ कऽ कतेक उमेर धरि? अपनेके की छै, अहाँके 6 क्लाससँ लऽ कऽ 10 क्लासके बच्चा सबके लेबऽके छै। अपनेके जेना छै, अगर 10 क्लास बच्चा पढ़ै छै, 10 क्लासमे पढ़ै छै, अगर 15 वर्ष होतै, 16 वर्ष होतै, तऽ ओकरा लागि सकै छै। लेकिन की छै, विद्यालय नहि जाइ छै, ओकराके लागि 10 वर्षसँ लऽ कऽ 14 वर्ष तक लागि लगतै एहि साल। लेकिन कोन गत सालसँ अपनेके की होतै, प्रत्येक साल माने 6 क्लासके बच्चाके मात्रे लगतै, आ तकर बाद 10 वर्ष बच्चाके मात्रे लगतै। जे विद्यालय नहि जेतै, तऽ ओकरा सबके लागि 10 वर्षके बच्चाके मात्रे लागि सकै छै। अच्छा, HPV खोपके व्यवस्था कतऽ कतऽ भेल छै? अपनेके अहाँके व्यवस्था छै कि अहाँके अपना सबके वार्डक की कथी कहै छै, जनकपुर महानगरपालिकामे 25 वार्डमे अभी चलि रहल छै। 25 वार्डमे चलै छै, प्रत्येक इसकुलमे चलै छै। अगर इसकुलमे जेना की छै, हमरा सबके अभियानके लास्टमे एक दिन वार्डमे चलाबऽके छै, आ तकर बाद जे छुट्टी दिन पड़ै छै तऽ ओ वार्डमे चलाबऽके छै। अच्छा, ई खोपके ओना सुनने छियै, जतेक जनने छियै कि पाठ्यघरके कैंसरसँ बचाबऽके लेल कयल जाइ छै, आ विशेष कऽ कऽ एकर मुख्य उद्देश्य की छै? एहि पर केन्द्रित छै कि आरो कोनो समस्या सबके समाधान कऽ सकै? नहि, यही पर केन्द्रित छै कि माने विशेष कऽ अहाँके जे मुख्य कैंसर छै, पाठ्यघरके मुख्य कैंसर छै ने, कैंसरके लागि मात्रे छै। अच्छा, पाठ्यघरमे कैंसर कोना भऽ सकैए? ई अपनेके की छै, अहाँके जे मेल कि ई मेलसँ सड़ै छै। अहाँके मेलसँ सड़लै छै, माने ओ सड़लाके बाद अहाँके मेल जेनाइटल होइ छै ने, मेल जेनाइटलके अथी कॉन्टेक्टसँ ओ विशेष कऽ कऽ सड़ै छै। अहाँके 20 वर्ष तक अथी रहै छै, 20 वर्ष तक अहाँके ई सड़ैके अथी रहै छै, अवधि रहै छै। अच्छा, ई लड़किए सबके लेल छै कि लड़को सबके लेल? ई लड़कीके लेल मात्रे छै, लड़कीके लेल मात्रे छै, लड़काके लागि नहि छै। अच्छा, एकर साइड इफेक्ट की की केना साइड इफेक्ट भऽ सकैए कि नहि हेतै? ओ साइड इफेक्ट अगर नहिए से बराबर छै अहाँके, है ने, ककरो ककरो माने रिंगटा लागि सकै छै, ककरो ने रेसेस आ सकै छै, है ने, ओ भऽ सकै छै। आओर ओहन तऽ ओहन साइड इफेक्ट अभी तक तऽ नहि देखा पड़लै। यदि विशेष भेलै साइड इफेक्ट तऽ, जेकि स्वास्थ्यमे कनि विशेष इफेक्ट पड़लकै तखन? तखन हमरा सबके अहाँके एम्बुलेंसोके सब सुविधा छै, है ने। जेना ई परदेखी अस्पताल छै, ओहिमे अहाँके डॉक्टर छै, जामन सिंह छै, प्लस अपनेके कथी कहै छै ओकर ओ आओर इमरजेंसीमे आओर कर्मचारी सब छै, स्टाफ सब छै, ओकरा सबके लागि राखल छै, टीम राखल छै, तऽ हमसब अहाँके लेल पठेबै। अच्छा, ई HPV खोप सरकारी योजना अन्तर्गत पड़ै छै कि नहि? ई सरकारी योजना योजना अन्तर्गत छै, प्राइवेट नहि छै। एकर खर्च कते छै? अगर अहाँके एकटा डोजमे कमसँ कम मिनिमम अहाँके 6000, 6500 एकटा डोजमे पड़ै छै, एक भाइलमे। एक बेर डोज लागि पर? हँ, 6500 रुपैआ तक पड़ै छै। एकर दोसरो डोज के व्यवस्था छै कि एकेटा? अभी तक फिलहाल अभी तक इहे छै, आओर ओहिके बाद अभी तक तऽ नहि ओहन छै, कारण अभी तक तऽ एकेटा डोजके अभी छै। एकेटा डोज लेलासँ अभी भरपूर भऽ जेतै। ई खोप कते तक सुरक्षित छै? सुरक्षित छै, एकदम सुरक्षिते छै। अहाँके अहाँके WHO के प्रमाणित कयल अथी छै अहाँके, तऽ लऽ कऽ एक सए कते, 174, एक कतेमे अहाँके, हम अन्दाज ओहन तऽ नहि छै, लेकिन अहाँके आओर देश सबमे चलि गेल छै। एखन आब हमरा सबके सङ्गमे संकट मोचन स्कूलके किछु मैम सब छथि जेकि खोप व्यवस्थापनसँ जुड़ल छथि। एहिठाम अपने सब देख सकै छी कि विद्यार्थी सबके जे भीड़ छै एकदम लाइनमे लागल छै। ओसब विद्यार्थी सबके नाम नम्बर ठेगाना सब लिख रहल छथि खोप लगाबऽके लेल। तऽ हुनका सबसँ बातचीत करै छी कि एखन तक कते विद्यार्थी सब लगेलै। तऽ नमस्ते, तपाईँले धेरै धेरै स्वागत छ म्याम मोडल खबरमा। तपाईँलाई पनि धन्यवाद। अहिलेसम्म कतिजनाले खोप लगाइसक्यो? 201 भइसकेको छ काउन्टिङको अनुसार र अहिले लिने क्रम जारी नै छ। कहिलेदेखि यो खोप लगाउने लाइन चाहिँ सुरु भएको यहाँ स्कुलमा? आज स्कुल लागेदेखि हामी एटेन्डेन्स गरेर अनि त्यहाँ पछि सरले भन्नुभयो हाजिरी गरिदिएर विद्यार्थीहरूलाई लाइनमा लगाउनुहोस् र हामी त्यही अनुसार। अनि स्कुलमा चाहिँ जानकारी कहिले आएको कि खोप लगाउनु पर्छ भनेर? सरस्वती पूजाभन्दा मलाई लाग्छ लगभग 2 हप्ता अगाडिदेखि जानकारी थियो हामीलाई पनि, विद्यार्थीहरूलाई पनि कि लाइ के अरे उसमा प्रेमै सरले भन्नुभएको थियो र क्लास वाइज पनि सबै विद्यार्थीहरूलाई, स्पेसली केटीहरूलाई, किनभने यो केटीहरूकै प्रोग्राम हो, त केटी क्लासहरूमा गएर सबैलाई जानकारी दिनुभएको थियो कि यसरी यसरी 23 गते खोप हुन्छ र किन हुन्छ त्यो पनि भन्नुभएको थियो। अनिवार्य रूपमा लिनु नै पर्छ भने 6 देखि 10 सम्मको विद्यार्थीलाई। अनि यसको चाहिँ मुख्य उद्देश्य के छ? यो खोप दिनुको मुख्य उद्देश्य छ पाठ्य घरको क्यान्सर। अब आजकल त धेरै यो पाठ्यघरको क्यान्सरको कुरा धेरै सुनिरहेको हुन्छु, भइराखेको पनि छ मान्छे महिलाहरूमा, अनि त्यो हुन नदिनको लागि यो खोप हो भन्ने हामीलाई जानकारी अनुसार। अनि हजुरलाई चाहिँ यो प्रोग्रामहरू जुन भइरहेछ खोप लगाउने त्यो कस्तो लागिरहेछ? अब यदि प्र्याक्टिकल्ली हो भने अब किनभने हाम्रो नेपालमा यस्तो सुन्दैछु कि मतलब कहीँ जो कुनै औषधि प्रोडक्ट हुन्छ त प्र्याक्टिकलको लागि यहीँ आउँछ, त्यस्तो हो भने नराम्रो हो, यदि फ्याक्ट हो तर एकदमै राम्रो कुरा हो। अहिलेसम्म चाहिँ हाम्रो स्कुलमा त्यस्तो केही समस्या देखा परेको छ कि छैन विद्यार्थीहरू? एकजना म्याडमलाई त भएको थियो। म्याडमलाई? एकजना म्याडम, त्यही कारणले उहाँको मृत्यु पनि भयो। पाठ्यघरकै घरकै क्यान्सर थियो उहाँलाई, लामो इलाजपछि उहाँ लास्टमा बित्नुभयो। अनि यो चाहिँ कति दिनसम्म चल्नेछ? यो आजलाई मात्रै। आजलाई मात्रै? फेरि अर्को साल। फेरि अर्को साल, मतलब त्यो एकजनालाई अर्को डोज पाउँदैन? पाउँदैन। एखन हमरा सबके संगमे आब संकट मोचन स्कूलके प्रिंसिपल बलराम शाह जी छथि, हुनकासँ बातचीत करै छी कि खोपके जे लागऽ के शुरू भेलैए, कखनसँ शुरू भेलैए, कहियासँ शुरू भेलैए, जानकारी केना की भेलै ओहिके विषयमे। सर, हजुरलाई चाहिँ धेरै धेरै स्वागत छ हाम्रो मोडल खबरमा। धन्यवाद। कहिलेदेखि सुरु भएको छ यो खोप लाउने? यो खोप लाउने कार्यक्रम आजदेखि मात्रै सुरु भएको छ र आज मात्रै हुन्छ। हामीहरूलाई पूर्व जानकारी अनुसार 23 गतेको सङ्कट मोचन माध्यमिक विद्यालयमा अध्ययनरत कक्षा 6 देखि 10 सम्मका जति पनि छात्राहरू छन् त्यसको यो खोप आज दिने प्रोग्राम छ। अनि हजुर चाहिँ कहिले जानकारी पाउनुभयो यसको बारेमा? जानकारी त पहिलेदेखि नै हो। अस्ति एउटा अभिमुखीकरण हाम्रो कार्यक्रम पनि नगरपालिकाले सञ्चालन गरेको थियो, त्यसमा अनि त्यसमा पनि भयो। र यसभन्दा पहिलेदेखि नै वाडा नम्बर 4 का जुन हेल्थ सेक्टरमा काम गर्ने रामकिशोरको माध्यमबाट यो थाहा हामीलाई पहिलेदेखि नै थियो र हामीसँग खोप लिने छात्राहरूको सङ्ख्या पहिले नै लिइसकेका हो। जस्तै हाम्रो विद्यालयमा कक्षा 6 देखि 10 सम्म पढ्ने छात्राहरूको सङ्ख्या 677 र त्यो सङ्ख्या यसभन्दा पहिले लगभग 2-3 महिना पहिले लिइसकेका हो। अनि यो चाहिँ कति उमेरसम्म, कति उमेरदेखि लाउन पाउँछ? यो उमेरको कुरा त 10 देखि 14 वर्ष भनेको हो, तर 6 देखि 10 कक्षामा पढ्ने छात्राहरूको उमेरको कुरा भने होइन। स्कुलभन्दा बाहिर रहेका छात्राहरू जुन पढिरहेका छैनन् त्यसलाई कुनै आधार लिएर 10 देखि 14 वर्षको भित्रमा छ भने त्यसलाई खोप दिन सकिन्छ भनेर भने हो। तर त्यसको लागि कुनै प्रमाण चाहिन्छ, जस्तै आधार कार्ड, नागरिकता आदि आदि, होइन। अनि हजुरले चाहिँ भन्नुभयो हाम्रो स्कुलमा एक दिवसीय कार्यक्रम छैन, आजै जे जति लाग्छ त्यति लागिहाल्छ। अनि जुन विद्यार्थीहरू बाँकी रहन्छ भने त्यसलाई के गर्ने, किनभने सबैलाई त आज भ्याउँदैन के कसो? अब यो यो आज हाम्रो विद्यालयमा जुन भइरहेछन्, यदि छुटफुट भयो भने अर्को दिन पनि अब त्यो वडा कार्यालयमा जानुपर्छ, विद्यालयमा हुँदैन। अब छुटेका विद्यार्थीहरू गइराखेका हुन्छ, त्यहाँ लिन्छन् भनिन्छ र सुनिन्छ पनि। यो खोप महँगो खोप हो, यो खोप तोकिएकै सङ्ख्यामा आएको हो, धेरै छैन र छुटेको विद्यार्थीलाई भोलि गाह्रो पनि हुनसक्छ यदि कुनै कारणवश घट्यो भने। अनि विद्यार्थीहरूलाई जुन भन्छ अहिले समस्या हेरिरहेको छ महिलाहरूलाई पाठेघरको सम्बन्धी, त्यसको बारेमा के भन्नुहुन्छ? त्यसको लागि यो खोप उपयुक्त छ कि छैन? जहाँसम्म मैले बुझिरहेको छु, यो खोप जुन नेपालमा केही महिलाहरूको पाठेघर मुखको क्यान्सर भएको जुन अन्वेषणमा थाहा लागेको छ, त्यसलाई निर्मूल गर्नको लागि जो छात्रा खास गरेर मैले बुझेको अनुसार जसको बिहे भएको छैन, अर्थात् त्यो सेक्सुअल इन्टरकोर्स गरेको छैन भने त्यसको लागि 100% सुरक्षित हो। भोलिका दिनमा त्यसको आज यो खोप लिइसकेपछि भोलिका दिनमा उसको बिहे भयो, बच्चा भयो भने त्यो चाहिँ यो क्यान्सरबाट सुरक्षित आफ्नो आजीवन बस्न पाउँछ भन्ने मैले बुझेको त्यो हो। अनि हजुरलाई चाहिँ यो उद्देश्य कस्तो लागिरहेछ, यो खोप लाउने उद्देश्य? यो त नेपालको महिलाको लागि हो, खास गरेर आजका छात्राहरू भोलि नेपालको महिला देशका कर्णधार बन्ने छन् र देशका नागरिक हुन्छन् र तिनीहरूले जब आफ्नो पारिवारिक लाइफमा गयो भने, बच्चा जन्माउनु पर्यो भने उसको पाठेघरमा समस्या नआओस् भनेर नेपाल सरकारले सोचेर यो कार्यक्रम राखेको लाग्छ र मलाई लाग्छ यो कार्यक्रम धेरै राम्रो हो। दर्शकबिन, जेनाकि अपने सब सबटा बात सुनबे के लिए कि ई खोप जे HPV खोप छै, 6 क्लाससँ लऽ कऽ 10 क्लासके बच्चा सबके लेल, बच्चा सबके लगतै, जेकि पाठेघरमे अनेको रङ्गके समस्या सब भऽ सकैए, जाहिसँ फ्यूचरमे जाकऽ दिक्कत नहि होइ वा कहीं कैंसरके रूप नहि ले, ओहिके लेल लगायल जा रहल छै। एकर जे लगाबऽके स्थान छै, हरेक विद्यालयमे जाकऽ एक दिवसीय कार्यक्रम भऽ रहल छै। एक दिवसीय कार्यक्रममे विद्यार्थी स्कूलमे जतेक विद्यार्थी छै ओहि विद्यार्थी अनुसार खोप आबि रहल छै, तकर बाद हरेक विद्यार्थीके खोप लागि रहल छै। आ तकर बाद सङ्गे जे एहि विद्यालयसँ बाहर छथि हुनका सबके लेल वार्ड कार्यालयमे सेहो व्यवस्था कयल गेल छै। दर्शकबिन, हमरा सबके सङ्ग जुड़ल रहब। हम शिवानी मिश्र, मोडल खबरसँ विदा लै।